नमस्कार, हम कुमार विकास, अद्भुत मिथिलामे अपने सभक स्वागत अछि। आइ हम एखन दरभंगा राज्यमे एल एम एन यू कैम्पसमे बैसल छी आओर एहिठाम जे छै से शंकर भाइ भेँट भेला। हिनकर हम मधुबनी बायोस्कोप आओर एहिसँ पहिले दरभंगा बायोस्कोप देखने रहियनि, तऽ आइ विचार भेल जे मधुबनी आओर दरभंगा बायोस्कोप जे बनेलथि यऽ, एहिपर जे छै से हिनकर दू टपी जे छै से गप करी। तऽ सबसँ पहिले शंकर भाइ, अपने समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। कनि एक रत्ती जे छै से चाहब जे अहाँ पहिले अपनाके दू लाइनमे एकटा ब्रीफमे से लोकके बता दियौन जे अहाँ के छियै। जी, हमर नाम शंकर आनन्द झा आओर हम पेशासँ I T architect छी। हमर काज अइ टेक्नोलॉजिकल एडवांसमेंट आओर ओकर इम्प्लीमेंटेशन पर रिसर्च कऽ कऽ जे बेस्ट एखन तक टेक्नोलॉजी भेलैए तकर केना इस्तेमाल कयल जाय से अपन समाजमे प्रचार प्रसार करनाइ, ताहिके तऽ आवश्यकता अनुसार हम सोल्यूशन डेवलप केलहुँ लोक लेल। भाय, किछु दिन पहिले जे छै से अहाँके दरभंगा बायोस्कोप आयल रहए आओर हालमे जे छै से मधुबनी बायोस्कोप सेहो जे छै से रिलीज भेल। कनि एक रत्ती बतायब जे बायोस्कोपके कॉन्सेप्ट कतऽसँ अहाँके दिमागमे आयल आओर ई दरभंगा बायोस्कोप, मधुबनी बायोस्कोप की छियै? जेना गाममे बायोस्कोप आबै छलैए, ओहिमे बच्चासभ माथापर हाथ राखि कऽ कनिकबे टाके छेद बाटे जे छै से रीलके चलैत ओकरा मूविंग पिक्चर्समे देखै छलैए, तऽ तहिना हम बायोस्कोप इमेजिन केलियै कि जे कोनो जगहपर हमसभ जाइ छियै, स्वाभाविक रूपसँ जे हमरा सभके देखाइए, मतलब जतबेमे हमरा इंटरेस्ट अइ, मानि लिअ श्यामा मन्दिरमे, तऽ आब श्यामा मन्दिरसँ लौट कऽ आयब तऽ सिर्फ श्यामा मन्दिरके छवि मोनमे रहल। तऽ ताहि मेथडसँ जे जे जगहके छवि लोकके दिमागमे बसल छै, ओहि जगहके कैप्चर कऽ कऽ ओकरा एकटा सिक्वेंस कऽ कऽ लोकके सामने रखनाइ, इएह छलै बायोस्कोप। तऽ एहिमे बायोस्कोपमे लगभग अपने जे छै से सब जगहके जे छै से ओहि जिलामे जतेक छै सबके लगभग कवर केने छियै? यथासम्भव अपना जतेक सामर्थ्य अइ ताहि हिसाबसँ, जे सुविधा अइ ताहि हिसाबसँ जतऽ तक पहुँच सकै छियै ततऽ हमसब जाइ छियै। जतऽ नहि जा पाबै छियै ततऽ लेल क्षमा माँगि लै छियै एडवांसेमे। आओर आशा रहैए कि अगर आब ओहू एरियासँ मानि लिअ कि कोनो दूटा चारिटा जगह छुटि जाइ छै, कोनो जगहपर अगर ओतऽके लोक हमरा सबके बतेथिन कि ई जगह छुटि गेलै, ताहि लेल अगर सहयोग करै लेल तैयार छथिन तऽ ओतऽ जाकऽ हमसब शूट कऽ कऽ अगिला बायोस्कोपमे राखि दै छियै। एकटा चीज हम सोशलो मीडियापर जे छै से देखने रहौँ आओर हमरो एकटा इच्छा भेल जे एहिके पाछू अहाँके की लॉजिक अछि, जे नॉर्मली जेना मधुबनी बायोस्कोप, दरभंगा बायोस्कोप बनेलहुँ तऽ एहिमे लैंग्वेज जे वॉइस ओवरके जे काज केने छियै, बैकग्राउंडमे जे छै से आवाज जे छै, ओ आवाज हिन्दीमे या मैथिलीमे, ऑब्वियसली लोक एक्सपेक्ट करै छै जे मैथिलीमे करी, तऽ ओहिमे अहाँ इंग्लिशमे केने छियै। एहिके पाछू की कारण छै? बहुत बेर होइ छै कि हमर सबके घरके पाछाँ तीर्थ होइ छै, हमसब ओहि तीर्थपर कखनो नहि जाइ छियै। ठीक तही भावसँ ई बुझलियै कि अगर हम मैथिलीमे बनेबै तऽ मैथिली दर्शक कम छै, मैथिली अपन कंटेंट नहि देख रहल छै, विशेष हमर बनायल कंटेंट नहि पहुँच पेतै बहुत मैथिल तक, तऽ ताहिसँ बढ़िआँ छै इंग्लिशमे करी कि कमसँ कम वर्ल्ड वाइड एकर प्रचार प्रसार होइ आओर टूरिज्म बढ़ै। अहाँके भाषा सीख कऽ कोनो अंग्रेज अहाँके जगहपर नहि घुमै लेल आयत, ताहि लेल ओ अपने भाषामे अगर बुझि जेतै तऽ ओकरा ट्रिगर करतै, ओ अहाँ तक आयत। तऽ टूरिज्म लेल एकटा इनडायरेक्ट पाथ सोचि कऽ ई एहिमे हमरा इंटरेस्ट आयल कि ई चीज करी, एहन टाइपके चीज बनायल जाय। तऽ अगर इंस्पिरेशन, मतलब बायोस्कोपके इंस्पिरेशन अहाँके किया, कतऽसँ भेटल? केना अहाँ जे छै से बायोस्कोप बनबैके किया सोचलियै? बायोस्कोप बनाबैके एहि दुआरे सोचलियै कि बच्चासँ देखैत एलियै कि बाहर रहैवला लोक, मानि लिअ मैथिले छथि, बैंगलोरमे रहै छथि, अमेरिकामे रहै छथि, कतहु भी रहै छथि, हुनका जहन पूछै छी कि अहाँके घर कतऽ अइ या गाम कतऽ अइ, वेयर do you belong, तऽ कहै छथिन दरभंगा। आब दरभंगा की छै नहि छै ककरो नहि बुझल। आब ओकरा लए एकटा जवाब छै, ओ एकटा वीडियो लिंक अहाँके देखा कऽ लगभग लगभग दरभंगाके असेसमेंट अहाँ कऽ सकै छी कि केहन तरहक जगह छै दरभंगा। तऽ एहि मामलामे सेहो बहुत लेल बहुत नीक साबित भऽ रहल छै चीजसभ। आओर लैंग्वेजमे अगर सिर्फ मैथिली रखतियै तऽ आब जकरा अहाँ रेफर केलियै ओ आदमीके मैथिली नहि आबै छै, ओकरा दिक्कत होइतै, तैयो भाषा रहने ई एकटा अवरुद्ध पैदा होइतै। हँ, ई एकटा नीक आइडिया छै कि हम ओकरा मैथिलियोमे बनाबी। भविष्यमे जरूर हम कोशिश करब कि मल्टी लैंग्वेजमे जे छै से हमर बायोस्कोप सब आबै। मूविंग पिक्चर्स की छै, हमरो अपन टेक्नोलॉजी सीखैके दौरान हमरा बेसी लगाव ऑडियो विजुअल्ससँ रहल, तऽ हम कहलियै कि अगर एकटा एहन तरहक चीज बनायल जाय जे जकरा मतलब कि डिजिटल बायोस्कोप कहि सकै छियै, किएक तऽ पहिले तऽ एगोटा होइ छलै जे हैंडल घुमाबै छलै, अन्दरमे रील चलै छलै, बच्चा देख रहल छलै। तीन तरहक चीज होइ छलै: विजुअल किछु आरो देखै छलै, जे आदमी हैंडल घुमा कऽ बायोस्कोप देखा रहल छलै से एकटा गीत जकाँ गाबै छलै, किएक तऽ ओहि रील चलैतमे आवाज नहि होइ छलै, आओर बाँकी मेला ठेलाके जे अपन आवाज अछि से। तऽ एहिमे ऑडियो विजुअलके विशेष मतलब तरीकासँ जोड़ैके हिसाब किताब। तऽ हमर जे भी बायोस्कोप अइ ओ तीन तीन रङ्गा छै। ऑडियो किछु आरो छै, मतलब जे गाना या जे किछु बैकग्राउंड चलि रहल अइ, वॉइस ओवर किछु आरो चीज बता रहल छै आओर विजुअल किछु अलग तरहसँ देखा रहल छै। तऽ तीन टा चीजके हम बेस्ट तरीकासँ या बेस्ट रैंडम तरीकासँ राखैके हम कोशिश करै छी, जेहो देखैमे नीक लागै। रैंडमनेसमे एकटा अलग मजा छै। एकर जे अखन तक जे अहाँ अपने जे छै से दरभंगा बायोस्कोप आओर मधुबनी बायोस्कोप हम देखलहुँ हँ, तऽ कतेक बायोस्कोप अखन तक बना देलियै या आगूके जे छै से कतेक बायोस्कोपके योजना सब बना रहल छी एखन? बायोस्कोप मतलब कोनो भी स्थानसँ जुड़ल मेमोरी, चाहे दरभंगा होय, मधुबनी होय, सीतामढ़ी होय। दूटा एखन तक दूटा पर हमसब काज केलियै, दरभंगा पर, मधुबनी पर। सीतामढ़ी पाइपलाइनमे छै। सीतामढ़ी कोशिश करबै कि जल्दी आबै। तऽ एकर मतलब ई नहि भेलै कि जिला जिला करबै तऽ आब बम्बइयोके बना दियौ, पटनोके बना दियौ, बनारसोके बना दियौ। जरूर बनेबै, किया नहि बनेबै? अगर ओतऽसँ हमरा कॉल आबै, केओ कोनो इन्विटेशन भेटै, अनेरो तऽ बिना न्योताके तऽ कतहु नहि पहुँच जेबै, किया तऽ ओतऽ व्यवस्था चाही, सपोर्ट चाही बहुत तरहक। तऽ कोनो एकटा छोट सनके जगहके या इवन कोनो एकटा आदमीके भी, मानि लिअ कि अहीँ भेलियै तऽ विकासे भाइ पर एकटा विकास भाइ बायोस्कोप जरूर बनायल जा सकै छै, किया तऽ अहाँके अपन एकटा जीवनी अइ, अहाँसँ जुड़ल लोकके अलग एकटा याद छै। तऽ मानि कऽ चलू एकटा कंसेप्ट दै छी 30 सेकेंडके मात्र कि विकास भाइ लेल के लोक कते चीज सोचै छथिन या कोन तरहे। अगर विकासे भाइके लेल हम 10 आदमीसँ टेस्टिमोनियल ली तऽ ओ एकटा अपना आपमे एकटा विकास भाइ बायोस्कोप भऽ गेलै, किया तऽ दसो आदमी एही बारेमे बात कऽ रहल हेतै। तहिना कोनो जगहके अगर एकटा टेस्टिमोनियल, वीडियो टेस्टिमोनियल ली, जाहिमे आदमी नहि बाजि रहल होइ जगह लेल, जगहे अपना लेल बाजि रहल होइ, ताहि हिसाबसँ जगह। अखन भविष्यमे जे छै से कोन कोन जे छै से अहाँके एकटा जे सोच सेट केने हेबै जे एतेक जगहके अखन फिलहाल हमरा बनाबैके यऽ, ताहिमे अग्रणीमे कतऽ कतऽ कोन कोन जगहके नाम छै? सबसँ पहिने सीतामढ़ी बायोस्कोप शूट करब, तकर बाद जायब पटना, पटना बायोस्कोप शूट करब, तकर बाद जायब बनारस। एखन ई 3टा जे छै से सोचल अछि। बिल्कुल बिल्कुल, ई सिक्वेंसमे अछि। तऽ एहि हिसाबसँ देखै छी की समय लागै छै, कते दिनमे हमसब बना सकै छी। भाय, ई जे काज कए रहल छियै अपने बायोस्कोप, अगर कनि दोसर तरीकासँ देखल जाय तऽ एकटा बहुत बड़का काज छै जे एक क्लिक पर जे छै से अहाँ पूरा दरभंगा जे छै से कोनो विदेशीके या कोनो दोसर राज्यके या दोसर क्षेत्रके लोक छै तिनका पूरा दरभंगा देखा दै छियै, तुरत जे छै से मधुबनी देखा दै छियै आ बायोस्कोप एकटा नामे यूनिक छै। तऽ एहिमे जे छै से अहाँ जनतासँ की एकटा जे छै अपेक्षा करै छियै? किछु अपेक्षा तऽ करैत हेबै। बिल्कुल, जनतासँ बहुत साधारण अपेक्षा कि अहाँसब ओ कंटेंट देखियौ। कोनो कंटेंट बनाबैमे कोनो भी कंटेंट मेकरके बहुत परिश्रम लागै छै, बहुत तरहक संयोग नीक भेलाके बाद कोनो एकटा कंटेंट बनि पाबै छै मतलब अल्टीमेटली। तऽ अहाँसब अगर ओकरा नहि देखै छियै तऽ ओहिमे जे देल तथ्य छै या जे कोनो भी विजुअल छै या कोनो तरहक ऑडियो छै, ओहिसँ अहाँ वञ्चित रहि जेबै। ओकरा जे कॉम्बिनेशनमे जाहि तरहक व्यञ्जन बनाकऽ हमसब राखै छी अहाँ सबके सामनेमे, अपने तऽ जरूर ग्रहण करियौ, विजुअली ऑडियो नर्वस सिस्टममे अपना जरूर ओकरा अनियौ, आओर शेयर करलासँ ओ भाव आरो लोक तक ट्रांसमिट हेतै, तऽ ओकरा शेयर जरूरसँ कयल जाय। एना होइत होइत हमरा सबके प्रोत्साहन भेटतै। मानि लिअ हमसब कतहुसँ स्वयं स्वयं प्रेरित छियै तऽ कतहुसँ कोनो तरहक सपोर्ट सिस्टम रहै वा नहि रहै, हमसब ओ चीज करै लेल प्रेरित छियै। अहाँ सबके व्यूज या अहाँ सबके ओहिपर रिएक्शन अयलासँ हमरा सबके बल भेटै छै। वएह पूँजी बुझिकऽ हमसब आगाँ वएह पूँजी लगेबै, वएह आधार हेतै आगाँके कोनो भी बायोस्कोप या कोनो प्रोजेक्ट करबै ताहिके। आइ क्षमा चाहब आओर हमहूँ चाहब जे शंकर भाइके बारेमे हमहूँ कनि हमर जे एकटा असेसमेंट अछि एहिके हिसाबसँ हम कहब जे एकटा ई टेक्नोलॉजीके लऽ कऽ एकटा खजाना छथि। आओर not only, नहि सिर्फ टेक्नोलॉजी, बल्कि हम हिनकासँ विभिन्न जे अलग अलग अपना ज्ञानके हिसाबसँ जे छै से जखन डिस्कस करै छी तऽ बड्ड किछु जे छै से भेटैत रहैए आओर बुझैत रहै छियनि हिनका बारेमे। तऽ आओर कोशिश करब जे क्रम बाइ क्रम जे छै से आओर बहुत रास टॉपिकपर जे छै से हम शङ्कर भाइके विचारके लऽ कऽ अपने सभक सामने आबैत रही। फिलहाल जे छै से आज्ञा दिअ आओर अगिला कोनो कड़ीमे अगर कहियो टकरा गेला शङ्कर भाइ तऽ जे छै से आओर किछु नया चीज लऽ कऽ जे छै अपने सबके समक्ष उपस्थित हैब। शङ्कर भाइ, अपने समय देलियै ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद भाइ। अपनेके अद्भुत मिथिला जे छै से ओ वास्तवमे अद्भुते छै, ओहि लेल अहाँ नामे से चुनलियै अद्भुत मिथिला, कि वास्तवमे मिथिला अद्भुत छै, ओहि लेल किछु कहल नहि जाय। तहन जे गरिमा छलै मिथिलाके, ओ गरिमा जे किछु भी छलै, जे कोनो भी आयाममे, ओ अहाँके द्वारा, अहाँके प्रस्तुतिकरण द्वारा ओ चीज दुनिया देखै, बेसी दुनियामे ओ चीजके प्रचार प्रसार होइ, अद्भुत अद्भुत मिथिला पूरा दुनिया अद्भुत मिथिला कहै, हम इएह शुभकामना अहाँके देब। बहुत बहुत धन्यवाद।